R M P Maithili comedy YouTube channel आओर दोसरका चैनल है मैथिली नाटक एक्सप्रेस। तऽ हमरा सबसँ जुड़ल रहू आ हम अहाँ सबसँ जुड़ल रहब। तऽ हमर सबके आब शूटिंग बुझियौ खतम के ओर जा रहल है। आब हमर सबके शूटिंग खतम भऽ गेलै, आब जेबै हमसब रूम पर जतऽ हमसब रहै छियै। तऽ सोचली 6 बजेके टाइम अहाँ सबके देने छलहुँ, तऽ 6 बजे सोचलहुँ अहाँ सबसँ लाइव आके बात करी, अहाँ सबसँ दिलके बात कही। तऽ हम मिलाबै जा रहल छी चहिता कलाकार अहाँ सबके ललिया जी। नमस्कार, हम छी ललिया। अखन दुपहरमे अहाँ सबसँ गप केने छलियै आ 6 बजेके टाइम दे देने छलियै, हमरा टीमके किछु आदमी दऽ देने छलखिन हेँ। तऽ सोचलियै कि अखन शूटिंग हमर सबके खतम भेलै, आउटडोर चलि आयल छलियै आ अखन हमसब जा रहल छी रूम पर। कामसँ फ्री भेलहुँ हँ तऽ सोचलहुँ हँ कि 6 बजे तऽ नहि एलियै, 6:15मे चलि एलियै अहाँ सबसँ गप करऽ लेल। तऽ अहिना दया दृष्टि बनेने रहियौ, आर एम पी मैथिलीके आशीर्वाद दैत रहियौ, मैथिली मैथिली नाटक एक्सप्रेस के दैत रहियौ। आ हमर टीम में और लोग छथिन, दुइये तीन टा कोई आदमी गप लिखलक करत। I love you Lali ji. Love you too, thank you so much. आप लोग इसी तरह आशीर्वाद देते रहिए ताकि आपकी लाली दनदनाते रहे और उसका हर कष्ट हर दुख हमेशा के लिए दूर हो जाए। चलिए, इस सबसे सहानुभूति मिलती है। हम चाहते हैं कि अच्छा से अच्छा कहानी हो या कुछ भी हो, अगर कोई गलती हुई हो तो हम माफ़ी चाहते हैं आप लोग से। हमरा सबके मन नहीं रहे कि केकरो दिल पर ठेस पहुंचे। बस हम सब कला देखाबै छी, एक्टिंग करै छी। पूछ रहल है, क्या हाल है लाली जी? जी बहुत बढ़िया, आप लोग का आशीर्वाद है। थोड़ा तबीयत अस्वस्थ चल रहा है लेकिन वो भी ठीक हो जाएगा आप लोग अगर चाहे तो। कोई लिख रहे हैं कि good evening Lali ji. Good evening, thank you so much, same to you, आपको भी। चलिए, चलिए, आप लोग मेरे लिए इतना कीमती वक्त निकालते हैं, इसके लिए वेरी वेरी thank you. चलो। बहुत बहुत। अब हम अपन चहिता कलाकार मंगला जी, आप क्या हाल है, आपका क्या हाल है? सही है, मेरा भी हाल सही है। पहले आप इनका हाल समाचार पूछ लेते हैं। ललमुनिया तो का। ललमुनिया जी आप आइए। नमस्कार, हमरा सबके एखन शूटिंग आब खत्म भेल हन। आब हमसब आब जा रहल छी डेरा और फिर जे छै से काल्हि अहाँ देखबै आ फिर लाइव में हम जे छै से अहिना जे सब कोई के देखबै हम आयब। नमस्कार। बस अखन शुक्रिया अदा नहीं केलिए। कऽ दियौ, अये कऽ दियौ। दर्शक अहाँ सबके शुक्रिया अदा के दीवाना है। कऽ दियौ, कऽ शुक्रिया अदा दियौ। कनी कऽ दियौ। झुलनी के शुक्रिया अदा देखथिन। तऽ फिर एखन कहाँ किछु बोलि रहल छथिन। कहि रहल है अहाँके सोनी जी। हाँ, हाँ, हाँ। कह रहे कि ललमुनिया जी क्या हाल है, एक बार शुक्रिया अदा कीजिए। हाँ, यौ, हाँ, कह रहे हैं। ललमुनिया नहीं, झुलनी छियै। उठे के देखिए, बोला कह रहे गेलै। Good good evening evening Lalmuniya. Lalmuniya ji. कमेंटो अहाँके आबि गेल मैसेज, जल्दी करियो करियो। बाप रे, यौ। अहाँके चाहे वाला सब बहुत ही ने ये। ललमुनिया नहीं छै, झुलनी, झुलनी। अच्छा, उहे झुलनी जे छै, झुलैयो ने सबके झूला में तऽ। ठीक छै, हम झुला रहल छी। अहाँके झूल छै से तोहे तोहे दिल से, लोहे लोहे दिल से अहाँ सबके शुक्रिया यादा मैं करती हूँ, करती हूँ, करती हूँ, करती हूँ। बाप रे बाप। बताओ। अहाँ जे मट्टी जे गिल्ला रहते तऽ एक हाथ धसा देबै ये लालमुनिया जी। यौ, बाप, हाँ। केहन लागल झुलनी के शुक्रिया यादा से? अहाँ सब तऽ किछु नहि बोलै छियै। एकदम, बाप रे, गर्दा उड़ा देलियै। हैं? कहाँ गुड किछु नाइट। बोलै छियै? गुड नाइट मंगला जी। ठीक है, गुड नाइट, गुड नाइट अहूँ सबके गुड नाइट। हमरो सबके राति बहुत भऽ गेलै, हमहूँ सब जाइ छी आब नहायब धोब, थोड़ा आराम करब। ओहिके बाद एकटा और हम नया कलाकार से मिलाबे जा रहल छी, सूरज आइए, बाबा। आगे आइए। नमस्कार, हम बोलै छी सूरज बाबा। हमर नामके जानते होबै अहाँ सब, हम छी सूरज बाबा, अहाँ सबके देखने छियै। और हाँ, हम मैथिली नाटक में भी काम करै छी, R M P Maithili comedy में भी काम करै छी। ई हमरे ग्रुप के आदमी सब छै। और हाँ, एहने तरह सबके पैर दै छियै तऽ हमरो पैर देब। और हाँ, चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर शेयर आ कमेंट जरूर करबै आ बेल आइकन घंटी भी बजा देबै। ठीक छै, धन्यवाद। तब हमरा सबके बहुत लेट भऽ रहल है। देखै छियै हमसब कतऽ छियै, आउटडोर में कतौ छियै, गाछी वृक्षी में पूरे छियै। जंगल में राति भऽ गेलै भरि दिन शूटिंग करैत करैत, ताहि दुआरे हमसब विदा चाहै छी। अहाँ सब चैनल पर हमेशा बनैत रहू, प्यार आशीर्वाद देने रहियौ। अगर चैनल के सब्सक्राइब केने छियै तऽ ठीक छै, अगर नहि चैनल के सब्सक्राइब करने छी तऽ अखने झटसन R M P Maithili comedy के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आ दोसरका चैनल मैथिली नाटक एक्सप्रेस यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, साथ में बेल आइकन के सेहो दबा देबै। तऽ ठीक है, आब हमसब विदा चाहै छी, फेर अहाँके काल्हि लाइव आयब इहे के साथ। जय मिथिला, जय मैथिली।